106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफ एम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अन जैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सूडान घोटालाक आरोपी एसपी श्रेष्ठ साधारण तारीख में रिहा। बिजली महसूल नहीं तीरऽ वाला आधा दर्जन सरकारी कार्यालय के लाइन काटल गेल। मृतक परिवार के 40 लाख रुपया तिरलाक बाद राजदूत अंसारी के भेटलनि सफाई। अश्लील फिल्म देखौने कहित जनकपुरक हनुमान टाकीज में बोर्ड चलचित्र द्वारा छापामारी। प्रधानमंत्री खनाल आ माओवादी अध्यक्ष प्रचंड बीच भेंटवार्ता। समाचार विस्तार में। संसद के लेखा समिति द्वारा गठित जनकपुर सिगरेट फैक्ट्री अनुगमन समिति के बाद कारखाना के अनुगमन करवा लेल आई उद्योग मंत्रालय प्रतिनिधिमंडल जनकपुर पहुंचल अछि। उद्योग मंत्रालय तरफ सँ गठित 6 सदस्यीय कारखाना अनुगमन टोली आई सँ अपन कार्य आरंभ कयलक अछि। टोली आई उत्पादन स्थल, मशीन, उपलब्ध कच्चा पदार्थ सहितक विषय में संबंधित पक्ष सँ जानकारी लेलक अछि। उद्योग मंत्रालय कारखानाक विषय में अनुगमन करवा लेल सचिव रमेश स्थापित के संयोजकत्व में 6 सदस्यीय अनुगमन टोली गठन केने अछि। टोली में मंत्रालय के लेखा अधिकृत रमेश राज पौडेल, शाखा अधिकृत पुष्पलाल पोखरेल, शिव प्रसाद कटेल आ एकीकृत नेकपा माओवादी कृष्ण देव सिंह दनुआर सदस्य छथि। समिति के व्यवस्थापन पक्ष, कर्मचारी, मजदूर सहितक सँ बातचीत करबाक कार्यक्रम रहल बुझऽ में आयल अछि। एहि सँ पहिने संसद के लेखा समिति द्वारा गठित कारखाना अनुगमन टोली कारखाना के अनुगमन क कऽ काल्हि राजधानी घुरि गेल अछि। स्रोतक अनुसार कारखानाक व्यवस्थापन मजदूर सभक सहमति में लेखा समिति समक्ष 3 चरण में रकम उपलब्ध कराबऽ में पहल क देबाक आग्रह कयने अछि। तत्काल कारखाना संचालन करबा लेल 26 करोड़, अल्पकाल में जाकऽ करीब 32 करोड़ आ दीर्घकाल में करीब 14 करोड़ रकम उपलब्ध कराबक आग्रह कयल गेल बुझऽ में आयल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल आ एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड बीच भेंटवार्ता भेल अछि। 4 दिनवा मलेशिया भ्रमण पूरा कऽ स्वदेश घुरल प्रचंड प्रधानमंत्री खनाल संग भेंटक लेल बालुआटार आई पहुंचल छलथि। भेंट में शांति, संविधान आ राष्ट्रीय सहमतिक सरकार गठन के लेल शुरू भेल काज के निरंतरता देबक विषय में विमर्श भेल। प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि। प्रधानमंत्री खनाल 28 गते भीतर शांति प्रक्रिया आधारभूत काज सम्पन्न करऽ नहि सकली तऽ पद सँ राजीनामा देब पुनः प्रतिबद्धता जनौने छलथि। एहि बीच प्रधानमंत्रीक प्रतिबद्धताक बाद साउन 8 गते सँ प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस अवरुद्ध करैत आयल संसदक बैसार आइ सँ सुचारू भेल अछि। आइ बैसल संसदक बैसार में संबोधन संदेश दैत प्रधानमंत्री खनाल अखनुके अवस्था में 28 गतेक बाद सरकार में बैसक औचित्य समाप्त हैत बतौलनि अछि। बैसार में जेठ 14 गते भेल 5 बुंदे सहमति कार्यान्वयन अनुगमन विशेष समिति के आवधिक प्रतिवेदन सदन में प्रस्तुत होबय सँ पहिने ही बजट सार्वजनिक भेल विषय में छानबीन कर गठित संसदीय समिति प्रतिवेदन पेश कयलक अछि। मधेसी जन अधिकार फोरम गणतांत्रिक धनुषा आई 23 सदस्यीय युवा फोरम गणतांत्रिक जिल्ला कार्य समिति गठन कयलक अछि। गठित समितिक अध्यक्ष में दिलीप कुमार यादव तथा वरिष्ठ उपाध्यक्ष में शत्रुघ्न कापड़ छथि। तहिना पार्टी संपर्क कार्यालय में गठन भेल एहि समिति में उपाध्यक्ष में मनोज कुमार शाह, सचिव में ब्रिज बिहारी आ कोषाध्यक्ष में कुशेश्वर मंडल रहल जिला पार्टी उपाध्यक्ष मोहम्मद अब्दुल्ला शेख जनौलनि अछि। लोकतांत्रिक मूल्य आ मान्यता के विपरीत तानाशाही रूप में अपना संबद्ध व्यक्ति के विश्वविद्यालय समय उपकुलपति जेहन संवेदनशील पद में नियुक्ति केने कहैत लोकतांत्रिक प्राध्यापक संघ काठमांडू एहन नियुक्ति हमरा सबके मान्य नहि हैत जनौलक अछि। बीतल समय में एहन प्रकार सँ नियुक्ति नहि कर सरकार के ध्यानाकर्षण कराओल गेल होइतो समझौता के लतिया क पक्षपात कयल गेल संघ द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। एहन नियुक्ति के तत्काल खारिज क नया तरीका सँ सहमति के आधार में नियुक्ति कर सेहो संघ जोरदार मांग कयलक अछि। मांग पूरा नहि होबय धरि अनिश्चितकालीन तालाबंदी यथावत रहत सेहो जनौल गेल अछि। करीब 2 वर्ष धरि दिल्ली रहलाक बाद भारतक लेल नेपाली राजदूत रूप शमशेर राणा आइ स्वदेश घुरल छथि। परराष्ट्र मंत्रालय हुनका जुलाई 19 तारीख भीतर स्वदेश घुरक निर्देशन देने छल। ओ करीब 3 सप्ताह अबेर क काठमांडू फिर्ता भेल छथि। परराष्ट्र हुनका विगत जुलाई 19 में पत्र पठा क 1 महीना में फिर्ता होबक निर्देशन देने छल। यद्यपि अपन किछ काज बाँकी रहल कहैत राणा स्वदेश घुरऽ में अबेर केने छलथि। ओहि सँ पहिने संसद के मानवाधिकार तथा अंतर्राष्ट्रीय संबंध समिति रियल जूस प्रकरण के बाद राणा के फिर्ता बजावक लेल सरकार के निर्देशन सेहो देने छल। माधव नेपाल के तत्कालीन सरकार हुनका फिर्ता नहि बजौलाक बादो ओहि निर्देशन के करीब 5 महीनाक बाद झलनाथ खनाल नेतृत्व गठबंधन सरकार के पाला में कांग्रेस के कोटा सँ राणा अक्टूबर 2009 में भारत के लेल नेपाली राजदूत नियुक्त भेल रहथि। विशेष अदालत सुडान घोटालाक आरोपी निलंबित एसपी गुप्त बहादुर श्रेष्ठ के साधारण तारीख में छोड़लक अछि। अदालतक अध्यक्ष न्यायाधीश गौरी बहादुर कार्की तथा सदस्य द्वय ओम प्रकाश मिश्र आ केदार प्रसाद चालीसे के इजलास आइ तत्काल प्राप्त प्रमाण पत्र के आधार में दोषी नहि देखल गेल कहि बाद में पुष्टि भेला पर कार्रवाई हैत कहि साधारण तारीख में श्रेष्ठ के मुद्दाक पूर्व पक्ष करक आदेश देलक अछि। सुडान घोटाला में आरोपी 36 गोटे मध्य आब 3 गोटे मात्र अदालत में उपस्थित होबक बाकी अछि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह भादव 14 के बाद स्थिति जटिल होबक संकेत देलनि अछि। पछिला समय में धार्मिक कार्यक्रम में सक्रिय पूर्व राजा ज्ञानेन्द्र आइ ललितपुर के एकटा महायज्ञ में भाग ल क घुरैत समय संचारकर्मी सब संग बात करैत ई प्रतिक्रिया देलनि अछि। सब गोटे के सहमति में भादव 14 सँ पहिने संविधान सभाक पहिल मस्यौदा लावक ऊपर ओ जोर देलनि अछि। भादव 14 के बाद सबके चित बुझ जोगर प्रजातांत्रिक कोनो न कोनो दस्तावेज आवक चाही हुनक कहब छलनि। ज्ञानेन्द्र भादव 14 सँ पहिने आ बाद के स्थिति के अपने मूल्यांकन क रहल सेहो ओ बतौलनि अछि। विद्युत प्राधिकरण के बिजुली के महसूल नहि तीरऽ वाला आधा दर्जन कार्यालय के लाइन काटल गेल अछि। सबसँ बेसी 63,11,000 रुपया बिजुली महसूल तीरक बाकी रहल रेडियो नेपाल क्षेत्रीय प्रसारण केंद्र सहित आधा दर्जन कार्यालय के लाइन काटल गेल अछि। ऊर्जा मंत्री गोकर्ण बिष्ट महसूल नहि तीरऽ वाला सिंहदरबार भीतर आ बाहर के संपूर्ण सरकारी कार्यालय के लाइन काटक चेतावनी देने छलथि। ओ लाइन काटऽ वाला विद्युत प्राधिकरणक कर्मचारी के संरक्षण करक सेहो घोषणा क चुकल छथि। पोखरा जिला वन कार्यालय, जिला प्रशासन कार्यालय, निर्वाचन आयोग, फेवा जलाधार, भू तथा जलाधार सहितक सरकारी कार्यालय के बिजली काटल गेल अछि। विद्युत प्राधिकरण के कार्यालय देने जानकारी अनुसार ओतुका सरकारी कार्यालय सँ मात्र 69,16,863 रुपया पुरान रकम उठावक बाकी अछि। 5 दिनक नेपाल भ्रमण के क्रम में काल्हि काठमांडू पहुंचल भारतीय स्थल सेनाक टोली आइ सँ भेंटवार्ता शुरू करऽ लागल अछि। सैनिक समाचार महानिर्देशक lieutenant general D S Thakur नेतृत्वक भारतीय सेनाक प्रतिनिधि मंडल आइ रक्षा मंत्री विष्णु पौडेल, रक्षा सचिव नवीन कुमार घिमिरे आ प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरुङ संग भेंटघाट करऽ लागल छथि। भेंट में द्विपक्षीय सुरक्षा सहयोग के संबंध में विमर्शात जनाओल गेल अछि। माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल लुम्बिनी के विकासक लेल आयोजना केने विमर्श में भाग लेबऽ अपने मलेशिया गेल स्पष्ट कयलनि अछि। मलेशिया के 4 दिन रहायशी के बाद आइ स्वदेश घुरल अध्यक्ष दाहाल त्रिभुवन विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत बैसार में लुम्बिनी के विकासक लेल अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण कोरिया सहितक प्रतिनिधि सब संग विमर्श भेल बतौलनि अछि। लुम्बिनी में 3 अरब अमेरिकी डॉलर के महत्वाकांक्षी परियोजना घोषणा करक लेल चीनिया संस्था के आधिकारिकता विवाद उठल समय Dahal Asia Pacific exchange and cooperation foundation के बैसार में सहभागी होबऽ मलेशिया गेल छलथि। दाहाल नेपाल सहित भारत आ चीन सेहो मिलकऽ लुम्बिनी के धार्मिक पर्यटकीय स्थल के रूप में विकास करत बतौलनि अछि। माओवादी अध्यक्ष दाहाल आब के राजनीतिक 5 सूत्रीय सहमति अनुसार आगा बढ़त बतौलनि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल स्वास्थ्य भेलाक बाद सहमतिक प्रयासक लेल गृह कार्य हैत सेहो ओ जानकारी देलनि। दाहाल रवि दिन विदेश विभाग प्रमुख कृष्ण बहादुर महरा सहित मलेशिया गेल रहथि। स्थानीय जनजागृति महिला समूह के दुर्व्यवहारक कारणे आत्महत्या केने बुटवल 13 योगी कुटी के 42 वर्षीय कविता थापा के मृत्यु के संबंध में अध्ययन करक लेल एकटा संसदीय टोली आइ बुटवल पहुंचल अछि। संसदक महिला बाल बालिका तथा समाज कल्याण समितिक सभापति विनोद पहाड़ी नेतृत्वक संसदीय जाँचबुझ टोली राजधानी सँ बुटवल पहुंचल अछि। टोली पहिल चरण में स्थानीय प्रशासन, पुलिस, अधिकारवादी आ संचारकर्मी संग भेंट क घटनाक संबंध में बुझत सभापति पहाड़ी जानकारी देलनि। तहिना दोसर चरण में पीड़ित पीड़क स्थानीय बासिन्दा आ बुद्धिजीवी सब संग भेंट क घटनाक संबंध में राय बुझत पहाड़ी बतौलनि अछि। आत्महत्या करक लेल बाध्य करऽवला महिला समूहक संपूर्ण पदाधिकारी आ सदस्य सबके कानूनी कार्रवाई आ संसदीय समिति सँ सत्य तथ्य खोजबीन के मांग करैत घटनाक 5 दिन बीतलाक बादो पीड़ित परिवार सब नहि उठौने अछि। सार्वजनिक स्थल में मदिरा सेवन क हो हल्ला केने आ दोसर पुरुष संग अनैतिक संबंध रखने सहित तक आरोप लगबैत महिला समूह के सदस्य सब हुनका स्थानीय मंदिर में पूजा करऽ गेल समय बीतल शनि दिन हाथ पैर बान्हि क जूताक माला आ करिखा चूना लगा कऽ दुर्व्यवहार केने छल। कविता के पति गोपाल दुर्व्यवहार में संलग्न महिला सब ऊपर कार्रवाईक मांग करैत पुलिस में किटानी जाहिरी देलाक बादो 3 गोटे बाहेक अन्य के गिरफ्तार नहि केने अछि। सेंसर नहि क लंबा समय से अश्लील फिल्म देखबैत आयल जनकपुर के हनुमान टाकीज हॉल में चलचित्र बोर्ड छापा मारलक अछि। चलचित्र विकास बोर्ड के अनुगमन समिति अश्लील फिल्म देखा रहल समय में छापा मारलक अछि। जनकपुरक हनुमान टाकीज सिनेमा हॉल सेंसर नहि कयल गेल फिल्म तनकी आग प्रदर्शन क रहल अवस्था में बोर्डक अनुगमन समिति छापा मारलक अछि। अनुगमन समिति में सेंसर बोर्ड के सदस्य चेतन सापकोटाक अनुसार विभिन्न नामक 16टा अश्लील डीवीडी सेहो भेटल अछि। जिला प्रहरी कार्यालय के सहयोग में ओहि हॉल में डीवीडी प्लेयर आ अश्लील फिल्म सब जफत कयल गेल अछि। ओ हॉल लंबा समय से चलचित्र विकास शुल्क सेहो नहि तिरने खुलासा भेल अछि। बाहर सभे हिंदी सिनेमा के पोस्टर टाइस क अश्लील फिल्म देखौने कहैत अनुगमन समितिक सदस्य सब चकित भेल छलथि। हनुमान टाकीज के संचालक तथा कर्मचारी सब गोप्य द्वार होइत भागि गेला के कारणे ओकरा सबके पुलिस गिरफ्तार करऽ नहि सकल समिति के एकटा सदस्य सुबह बतौलनि अछि। एहने बिना सेंसर के फिल्म चलौलाक बाद बारा के जीतपुर स्थित जयलक्ष्मी हॉल के तत्काले बंद करक आदेश अनुगमन समिति द चुकल अछि। परराष्ट्र मंत्रालय के शिष्टाचार आ राहदानी महाशाखा बाहेक के संपूर्ण विभाग सिंहदरबार में घुसकाओल गेल अछि। परराष्ट्र मंत्री सचिव सहित पदाधिकारी नया कार्यालय में रहता। मंत्रालय 2007 एम्हर से सिंहदरबार राष्ट्रीय सभागृह शीतल निवास नारायणहिटी होइत पुनः सिंहदरबार में आयल अछि। व्यवस्थापिका संसद के सार्वजनिक लेखा समिति राज्य कोष से पहुंचय वाला व्यक्ति सबके बांटल गेल रकम संबंध में छानबीन करत। समिति सभापति रामकृष्ण यादव लेखा समिति के आगामी बैसार में एहि संबंध में विमर्श जानकारी देलनि। सरकार के तरफ से पूर्ण प्रतिवेदन आबि गेलाक बाद एहि संबंध में विमर्श कयल जायत ओ उल्लेख कयलनि। बीतल 3 वर्ष में इलाज खर्चक नाम में लगभग 29 करोड़ वितरण कयल भेल विवरण सरकार लेखा समिति में पठौने छल। लेखा 3 हफ्ता पहिने प्रधानमंत्री कार्यालय से बांटल गेल रकम विवरण सरकार के निर्देशन देने अनुसार सरकार काल्हि विवरण उपलब्ध करौने छल। सभापति यादव सर्च विवरण एखनो बहुत होवक शंका रहल बतौलनि अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सूडान घोटालाक आरोपी एसपी श्रेष्ठ साधारण तारीख में रिहा। बिजली मसूल नहीं तीरवाला आधा दर्जन सरकारी कार्यालय के लाइन काटल गेल। मृतक परिवार के 40 लाख रुपया तिरलाक बाद राजदूत अंसारी के भेटलनि सफाई। अश्लील फिल्म देखौने कहैत जनकपुरक हनुमान टाकीज में बोर्ड चलचित्र द्वारा छापामारी। प्रधानमंत्री खनाल आ माओवादी अध्यक्ष प्रचंड बीच भेंटवार्ता। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित है। नमस्कार। सुनु सुनु खटगर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात एहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात एहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।